नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरुआत में हेडलाइंस। भोजपुर में बस दुर्घटना, एक गोटे के मृत्यु, 8 गोटे घायल। आगिलगी के घटना में वृद्धि, काठमांडू के गोकर्णेश्वर स्थित एक उद्योग में आगिलगी, करीब 2 करोड़ के क्षति। बर्दिवास में पहिल बेर सघन कक्ष अर्थात आईसीयू तथा एनआईसीयू सहित के सेवा सुविधा संचालन में। निर्मला पंतक लेल न्याय के मांग सहित आइयो प्रदर्शन, प्रधानमंत्री के सरकारी निवास आगू प्रदर्शन भेल। आ भारतक उत्तरी राज्य हरियाणा में 2टा सवारी साधन एक दोसर से ठकरायल, 7 गोटे के मृत्यु। आप समाचार विस्तार से। भोजपुर नगरपालिका 6 देवराली में आइ बस दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु भेल अछि, तहिना 8 गोटे घायल भेल अछि। भोजपुर बस पार्क से धरान के लेल छूटल को 1 ख 3059 नंबरक बस के ब्रेक फेल भ अनियंत्रित भ क सड़क में उलटला से भोजपुर के अरुण गांवपालिका 3 प्याउली रहनिहार 50 वर्षक हेमकुमारी कार्की के मृत्यु भेल अछि। बस में सवार 18 गोटे यात्रु में से 8 गोटे घायल भेल अछि। घायल सबक जिला अस्पताल भोजपुर सिद्धकाली हॉस्पिटल में इलाज भ रहल अछि। घायल में से 1 गोटे के अवस्था गंभीर रहल प्रहरी जनौलक अछि। काठमांडूक गोकर्णेश्वर में रहल भगवती धागा उद्योग में आगिलगी भेल अछि। भारतीय नागरिक लक्ष्मण दुबे से गोकर्णेश्वर नगरपालिका 4 उत्तर वाहिनी चौक में संचालित भगवती धागा उद्योग में आइ भोरे आगिलगी भेला से करीब 2 करोड़ रुपया के क्षति भेल अछि। विद्युत शॉर्ट भ क आगिलगी भेल महानगरीय प्रहरी प्रभाग काठमांडू जनौलक अछि। आगिलगी से मशीन, जनरेटर, ऊन जेहन कच्चा पदार्थ जरि क नष्ट भेल अछि। प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ देशक भविष्य के निर्माता सब जन्म लेने उद्गम स्थल विद्यालय रहल कहैत विद्यालय में राजनीति होबऽ नहीं मिलत बतौलनि अछि। आइ जनकपुर धाम में मोनास्टिक आवासीय विद्यालय के 33म वार्षिकोत्सव के अवसर में भेल समारोह के संबोधन करैत प्रदेश प्रमुख कायस्थ प्राचीन समय में मिथिला क्षेत्र ऋषि मुनि के तपोभूमि भेला से एहि क्षेत्रक बाल बालिका सभक शिक्षा दीक्षा ओहि अनुसार के होबऽ पड़त बतौलनि। नैतिक शिक्षा, गुणवत्ता शिक्षा एहि सबके स्कूलमे केना लागू करऽ पड़तै से चीजके नीति निर्माण और साथे साथे अपन संस्कृतिके पहिचान, अपन क्षेत्रक जे इतिहास छै, राजा जनक के भूमि, मनीषी सबके भूमि, तपस्वी सबके भूमि, ओकरा पुनर् पहिचान देबऽ के आवश्यकता छै। हम आशा करब एहिमे से ओहन ऋषि सब वही प्रकार के, वही उच्चता के ज्ञान धारक सब एहने जगह से निर्माण होइ छै। कार्यक्रम में मोनास्टिक स्कूल 33 वर्ष बाल बालिका में ज्ञान के दिव्य ज्योति फैलबैत देशक भावी तेजस्वी विद्यार्थी उत्पादन करैत आबि रहल कहैत ओ विद्यालय परिवार के बधाई तथा धन्यवाद देलनि। संगहि अगिला दिन सब में विद्यालय कुशल तथा शिक्षित विद्यार्थी उत्पादन क देश विदेश में ख्याति प्राप्त करत शुभकामना सेहो व्यक्त कयलनि। विद्यालय में भेल विज्ञान प्रदर्शनी में करीब 150 सँ बेसी स्टॉल राखल गेल छल। संगहि विद्यालय में 15 वर्ष तथा 25 वर्ष सँ कार्यरत शिक्षक, शिक्षिका तथा कर्मचारी सबके सम्मान सेहो कयल गेल अछि। कार्यक्रम में कराते, गीत तथा नृत्य सेहो प्रस्तुत कयल गेल छल। वार्षिकोत्सव के अवसर में विद्यालय एहिसँ पहिने पूस 10 गते रक्तदान, 12 आ 13 गते सरसफाई संबंधी घर आंगन कार्यक्रम, तहिना 14 गते सांस्कृतिक कार्यक्रम आ विज्ञान प्रदर्शनी केलक अछि। वर्षों से नदी पार कर समस्या भोगैत आयल हनुमान नगर कंकालिनी नगरपालिका के पोरताहा आ रमपुरा मल्हिनिया के बासिन्दा सब समस्या अंत होबऽ लागल अछि। नगरपालिकाक वार्ड नंबर 3 स्थित पोरताहा आ वार्ड 14 स्थित रमपुरा मल्हिनिया में पक्की पुल बनऽ लगला बाद नदी पार करऽ आ जोखिमपूर्ण आवत जावत करऽ बाध्य स्थानीयवासी हर्षित भेल अछि। ओहि दुनू स्थान में पुल नहि भेला से वर्षा के महीना में स्थानीय बासिन्दा और ठाम में जाय लेल सेहो 4-5 किलोमीटर वैकल्पिक मार्ग होइत पैदल चलि कऽ बाजार आबऽ पड़ैत छल। नदी में आबऽवला सामान्य बाढ़ि सँ सेहो आवत जावत पूर्ण रूप में अवरुद्ध भऽ रहल स्थानीय देवनारायण यादव बतौलनि। पुल नहि रहला सँ वर्षा के समय में नदी पार करऽ नहि सकलासँ एहि क्षेत्रके 500 सँ बेसी विद्यार्थी पढ़ाइए छोड़ि बाध्य भऽ रहल यादव बतौलनि। पुल बनला पश्चात बीमार के अस्पताल लऽ जाय आ खाद्यान्न तथा निर्माण सामग्री ढुआनी कर सेहो सहज हेबाक हुनक कहब अछि। घर जे डूबल रहै छै, एहिठाम से नाव चलै छै तबे जे बाल बच्चा जे बचै छै। बहुत क्षति होइ छै, बहुत हानि नोकसानी छै। बल्कि खानो खर्चा हमरा आरके नहायसँ लाबऽ पड़ै छै बाल बच्चाके। एकटा कोनो चीजोके बोखारो यदि लागि जाइ छै, हमरा आरके कोनो साधन नहि छै जाइके आ चलैके। जनता के तत्काल आवश्यक पड़यवला पुल निर्माणक लेल प्रदेश 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर साह आ हनुमाननगर कंकालनी नगरपालिकाक प्रमुख शैलेश साह प्रयास केला बाद स्थानीय के वर्षों के सपना साकार होबय लागल अछि। पोरताहा आ रामपुरा मल्हिनिया दुनू स्थान में आइ प्रदेश 2 के सामाजिक विकास मंत्री साह पुलक शिलान्यास केला बाद स्थानीय में खुशियाली छायल अछि। यहाँको जनताहरूको म्याक्सिमम आवश्यकता हाम्रो चाहिँ कुनौली बोर्डरबाट, कुनौली भन्सारबाट चाहिँ, कुनौली बजारबाट चाहिँ भइरहेको छ, जसमा प्रत्यक्ष फाइदा हुने गरी जो चाहिँ के विकास निर्माण काम गरिएको छ। अर्को कुरो के छ भने यहाँ दैनिक जीवन सँगसँगै विद्यार्थीको आवत जावत, गाउँलेहरूको जुन आवत जावत भइरहेको छ, त्यसमा पनि एकदम सकारात्मक किसिमले चाहिँ सहयोग हुने खालको आशा देखिन्छ। प्रदेश 2 सामाजिक विकास मंत्री शाह पुल से पोरताहा आ रामपुरा मलिनिया मात्र नहि भ आसपास के 2 नगरपालिका आ 3 गाउँपालिका के व्यक्ति लाभान्वित हेबाक विश्वास व्यक्त कयलनि। मंत्री शाह केंद्र सरकार मधेश के उपेक्षा कऽ रहला सँ आब प्रदेश सरकार मधेशक समुन्नत विकास के लेल विशेष प्रयास करत बतौलनि अछि। लागै छै आ वर्षाके समयमे हमसब कोनो हालतमे जे छै से अपने गाम दने अपना गाम नहि जा सकै छियै। वास्तवमे ई रामपुरा मलिनिया वार्ड नंबर 14 जे छै विचित्र प्रकार से एकर ई छै। अपनेके फेर ई तऽ जोड़ल गेलै, लेकिन 8 नंबर वार्ड जे छै से फेर अलग अलगे थलग जकाँ वार्ड छै। तऽ एहिपर जे छै हमर पूरा ध्यान गेलै और वास्तवमे एहि ई पुल जे निर्माण भऽ रहल है, ई न नगरपालिकाके पाइ छै न प्रदेश सरकारके पाइ छै। हँ, नगरपालिकाके ओहिमे परसेंट जे छै 30% ओ मात्र छै और ई 70% संघीय सरकारके अनुदान छै, ओ भीख मांगिके लायल गेल छै। बुझलियै ने? आब एहि लेल कहै छियै भीख मांगिके, जेकि अपने सबके भीख केना मांगै छियै अहाँ सब, ई तऽ हमरे सबके छै, छै तऽ हमरे सबके, लेकिन ओकरा सबके कब्जामे छै जे अहाँके लोग नहि छै। संघीय सरकारमे अहाँके लोग नहि छै। जेना आइ प्रदेश सरकारके हम मंत्री छियै तऽ हम अहाँके लोग छियै, हम अहाँके आज्ञाके पालन करैवला छियै। स्थानीय सड़क तथा पूर्वाधार विकास कार्यक्रम अंतर्गत ई दुनू पुल निर्माणक लेल 2 करोड़ बजट विनियोजन केने नगर प्रमुख शाह बतौलनि, जाहिमे संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के 70 आ हनुमान नगर कंकाली नगरपालिका के 30% अनुदान सहयोग रहल अछि। निजी विद्यालय सभक संगठन निजी तथा आवासीय विद्यालय ऑर्गेनाइजेशन नेपाल प्याबसन के जनकपुरधाम उपमहानगर स्तरीय पहिल अधिवेशन से नया नगर कार्य समिति गठन कयल गेल अछि। जनकपुरधाम में आई नगर इकाई तदर्थ समिति के संयोजक अरविंद कुमार ठाकुरक अध्यक्षता, प्याबसनक धनुषा जिला अध्यक्ष विश्वलाल सिंह के उपस्थिति आ जनकपुरधाम उपमहानगरपालिका के प्रमुख लाल किशोर साह प्रमुख आतिथ्य में भेल पहिल अधिवेशन से नगर कार्य समिति के गठन कयल गेल अछि। अधिवेशन से नगर अध्यक्ष में संजीव यादव स्वामी चयन भेल अछि। तहिना उपाध्यक्ष में अरविंद चौधरी, सचिव में सुरेश पंडित, सहसचिव में विमलेश मिश्र आ कोषाध्यक्ष में सुशील भंडारी चयन भेल अछि। तहिना सदस्य में थप 6 गोटे कुल 11 सदस्य प्याबसन के जनकपुरधाम नगर कार्य समिति चयन कयल गेल अछि। महोत्तरी के बर्दिवास में रहल शुभ स्वस्तिक पॉलीक्लिनिक शनि दिन से सघन कक्ष अर्थात आईसीयू तथा एनआईसीयू संचालन में अनलक अछि। उद्घाटन कार्यक्रम में बर्दिवास नगरपालिका के प्रमुख विदुर कुमार कार्की रिबन काटि कऽ उद्घाटन केने आईसीयू में प्रवेश केने छलाह। 4-4 टा बेड आ 1-1 टा वेंटिलेटर सेवा सहित बर्दिवास में पहिल बेर आईसीयू आ एनआईसीयू सेवा संचालन में आनल गेल अछि। 1.25 करोड़ के लागत में संचालन में आयल सेवा में 2 जना विशेषज्ञ डॉक्टर आ 2 जना मेडिकल ऑफिसर के नेतृत्व में दैनिक 6 जना स्टाफ नर्स सेवा प्रदान करत शुभ स्वस्तिक पॉलीक्लिनिक के संचालक दीपक कार्की बतौलनि अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद सरकार द्वारा घोषित नया काम सब में अवरोध सृजना भ रहल संचार मंत्री बास्कोटा का आरोप। भारतक उत्तरी राज्य हरियाणा में 2 सवारी साधन एक दोसर से ठकरायल, 7 गोटे के मृत्यु। फिलीपींस में 6.9 रिक्टर स्केल के शक्तिशाली भूकंप, सुनामी के खतरा। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। कंचनपुरक निर्मला पंत के न्याय देबा मांग करैत बालुवाटार स्थित प्रधानमंत्री के सरकारी निवास आगा प्रदर्शन कयल गेल अछि। विवेकशील साझा पार्टी के नेतृत्व में न्याय को खोजीमा निर्मलाहरू बैनर में आई प्रधानमंत्री के सरकारी निवास आगू बालुवाटार चौक में प्रदर्शन कयल गेल छल। न्याय मर्न न दिउ, सत्य हार्न न दिउ नारा सहित उपस्थित प्रदर्शनकारी शांति सुरक्षा के प्रत्याभूति देब प्रहरी प्रशासन सहित गृहमंत्री सेहो असक्षम भेल दावी केलक अछि। ओ सब आपराधिक कार्य के अनुसंधान कर प्रहरी असक्षम भेला सँ प्रहरी के तत्काल अपराध अनुसंधान संबंधी विशेष तालिम देब सेहो मांग केलक अछि। पंतक बलात्कार बादक हत्या में संलग्न दोषी के पकड़ मांग करैत राजधानी लगायत देशभरि दैनिक जेहन प्रदर्शन भ रहल अछि। मुदा घटनाक 5 महीना बितलो पर सरकार दोषी पकड़ नहीं सकलक अछि। प्रहरी अनुसंधान के नाम में निर्दोष के नियंत्रण में ल यातना द अपराध कबूल कराबऽ लाग पड़ल कहैत विरोध होइत आयल अछि। एहि बीच दैनिक जेहन कंचनपुरक निर्मला पंत के न्याय द कहैत प्रदर्शन भ रहल समय युवा कवि सब सेहो अपन सृजना मार्फत देशक कमजोर शांति सुरक्षा आ निष्प्रभावी कानून प्रति व्यंग कयलक अछि। आइ राजधानी के कुंज थिएटर में युवा कवि लोकनि अपन सृजना वाचन करैत सरकार, सुरक्षा निकाय आ न्यायमूर्ति के कार्यशैली प्रति व्यंग कयलक अछि। शांति सुरक्षा के प्रत्याभूति के लेल वर्दी धारण कयने सब बेटी चाटी ऊपर असुरक्षा बढ़ल, न्याय देबऽ बैसल सब न्याय के पक्ष में ठाढ़ होबऽ नहीं सकल तथा पूरे राज्य समग्र शांति सुरक्षा आ न्याय संपादन में कमजोर भेल कहैत युवा सब राज्य संयंत्र ऊपर प्रहार केलक अछि। स्वयं के मृत्यु व्यापार हो, वर्दी नै अपराध गर्दछ स्वयं के मृत्यु व्यापार हो, हत्यारा जति भेटिने सहर नै त्यो बालुवाटार हो। सुन्नेले सुनिहाल्दछन् सहजमै बैराहरू हो सुन, गुण्डाको जब स्वस्ति शान्ति छ यहाँ के काम यो कानुन, जब स्वस्ति शान्ति छ यहाँ के काम यो कानुन, निस्किन्नन् घरबाट बाहिर कठै निर्भीक चेलीहरू, ब्वासा हो कति लुच्दछौ भन अझै बेली चमेलीहरू, ब्वासा हो कति लुच्दछौ भन अझै बेली चमेलीहरू, चम्चाले गफ दिन्छ बाहिर बसी बेकामको फुर्ती हो, सारा वस्त्र जामा नै भनी। सधैँ तिम्रो शिरमाथि पैतला टेक्ने रहरले गुलाबले आफ्नो जिन्दगी च्यातिन दिन्छ, विश्वासले मलाई मृत्युको नजिक उभिन दिन्छ, मुटु नभएको कुनै वस्तु जस्तै लाग्छ आफूलाई, मुटु नभएको कुनै वस्तु जस्तो लाग्छ आफूलाई, मुटु नभएको कुनै वस्तु जस्तै लाग्छ आफूलाई, जब गरिबीले अभावलाई मात्र सम्झिन दिन्छ, जब गरिबीले अभावलाई मात्र सम्झिन दिन्छ, विश्वासले मलाई मृत्युको नजिक उभिन दिन्छ, अहिलेसम्म हल्ला गरेरै, अहिलेसम्म हल्ला गरेरै बाँचिरहेछ अटल, अहिलेसम्म, अहिलेसम्म हल्ला गरेरै बाँचिरहेछ अटल, सायद ऊ मरेपछि सन्नाटा फर्किन दिन्छ, सायद ऊ मरेपछि सन्नाटा फर्किन दिन्छ, विश्वासले मलाई मृत्युको नजिक उभिन दिन्छ, अविश्वासले गहिरो सम्बन्ध पनि भत्किन दिन्छ। लेखन कुंज आइ केने काव्य मुशायरा में युवा कवि सुदेश सत्याल आ खगेंद्र अटल समसामयिक विषय में अपन सृजना प्रस्तुत केने छल। सूचना प्रविधि तथा संचार मंत्री गोकुल बास्कोटा सरकार कर चाहने नवीन काज सब में अवरोध सृजना भ रहल बतौलनि अछि। आइ काठमांडू में भेल can federation के 25म वार्षिक साधारण सभा के संबोधन करैत मंत्री बास्कोटा सरकार घोषणा केने नवीन काज अदालत तथा बुद्धिजीवी कहवला सबसँ अवरोध भ रहल उपराग रखलनि। विरोध आ अवरोध करऽवला सब अपन क्षेत्राधिकार बुझि कऽ काज नहि केलासँ सरकार के काज करऽ असहज भऽ रहल सेहो बतौलनि। ओ सरोकारित आ संबंधित निकाय अपन जिम्मेवारी नहि बुझि दोसर के क्षेत्राधिकार व्यवस्था करबाक अवस्था के कारण समस्या सृजना भेल दावी केलनि। डिजिटल नेपालक लक्ष्य पूरा करबाक संदर्भ में किछु कठिनाई सब सृजना भऽ रहल कहैत विद्युतीय कारोबार संबंधी एन सबके सहज बनबैत लऽ जाय लागल बतौलनि। उहाँले भन्नुहुन्थ्यो कसले कसलाई हल्लाउने भन्नुहुन्थ्यो कि अब सरकारले प्रोग्राम लिएर आउँछ, अरू कसैले नचलाउनु नगर्नु भनेर आदेश दिइदिन्छ। अब कसको काम कसले गर्ने हो यो थाहा भएन। अब क्यानले सरकारै चलाउने त होइन, कम्प्युटर एसोसिएसनहरू चलाउने हो, डिजिटल लिट्रेसी चलाउने हो, होइन, सहज बनाइदिने हो, टेक्निकल म्यान पावर, मर्मत सेन्टरहरू, ट्रेनिङहरू यस्तो दिने कुरा हो जसले रोजगारी पनि जेनेरेट गरोस्। अब उसैले कानुन बनाउन थाल्यो भने त सुझाव दिन सक्छ, तर यस्तो केही अब्स्ट्याकलहरूबाट हामी चलिरहेका छौँ, केही अब्लिगेसनहरू हाम्रो बिचमा देखा परेको छ, तर पनि हामी यो छिचोलेर जान्छौँ। र अहिले स्कुल प्रोग्राम पनि हामीले अलिकति मास स्केलमा सुरु गर्न खोजेको। एउटा प्रोग्राम रहेछ, दुईवटा कम्प्युटर बाँड्ने, मलाई म आएपछि थाहा भयो एउटा स्कुलमा दुईवटा अरे। मैले सोधेँ, हाम्रो हुनुहुन्छ यहीँ डिपार्टमेन्टको प्रमुखज्यू पनि हुनुहुन्छ, यसलाई लिड गर्ने मन्त्रालयको सहसचिव पनि हुनुहुन्छ। स्कुलमा दुईवटा चारवटा, अब बच्चा बच्ची हुन्छन् 300-400। मैले सोधेँ छुने कि हेर्ने कि चलाउने? इन्डिभिजुअल र इन्स्टिट्युसनल मेम्बरहरूको आफ्नो घर जग्गा पनि बनाउन नसकेको स्थिति छ र मैले आग्रह गर्दछु त्यो सहयोग आगामी दिनमा होस्। नेपाली विज्ञान यिनीहरू जुन जस्तो छ त्यसै पुरान प्राविधिक युग पार करैत एखन मंत्रिपरिषद बैठक कंप्यूटर प्रणाली से संचालन करबाक अवस्था में आबि चुकल कहैत ओ सरकार डिजिटल नेपालक संकल्प पूरा कर कऽ छोड़त दावी केलनि। सरकार 5 वर्षीय कार्य योजना के संग डिजिटल नेपालक अभियान के आगा बढ़ेबाक बतौलनि। कार्यक्रम में उद्योग वाणिज्य महासंघक उपाध्यक्ष उमेश लाल श्रेष्ठ सरकार उद्योगी व्यवसायी के काज करबाक आ लगानी करबाक वातावरण सृजना कऽ देबऽ पड़त बतौलनि। ओ लगानी के वातावरण सृजना कर सकला पर मात्र नेपाल औद्योगिक विकास हेबाक दावी समेत केलनि। चर्चा गरिहाल्नु निश्चय नै कर्मचारीले पनि सबै खुसियाली हुन्छ, सबै त खुसियाली। हेर्नुहोस्, 18 घन्टा अँध्यारो हुने, राति मात्र बत्ती आउने काठमाडौँमा त बत्ती पर्यो भनेपछि कर्मचारी सबै त खुसियाल हुँदो रहेछन्, कर्मचारी पनि राम्रा हुँदो रहेछन् पनि होइन, 90% बेसी त राम्रै छन्। त्यसै गरी हामी उद्योग व्यापारीमा पनि खराब तत्त्व छन्, त्यो म स्वीकार गर्छु। तर त्यही खराबै मात्र छन् भनेर यो उद्योग व्यापारलाई अगाडि बढ्न नदिने यो नीतिले सरकार अगाडि चल्दैन। र सरकारले अर्को राम्रो उद्देश्य के दिएको छ, वार्षिक 1 लाख रोजगार दिने उद्देश्य दिएको छ। कसरी दिने रोजगार? हामीले इम्पोर्ट गरेर? Can federation सरकार सहयोग केलासँ 753 टा स्थानीय तह के प्रविधि मैत्री बनाबऽ सकबाक बतौलक अछि। तत्कालीन राजा वीरेंद्र शाहक 74म जन्मजयंती के विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल अछि। जन्मजयंती के अवसर में शुभचिंतक तथा हुनक प्रति विशेष श्रद्धा राखऽवला सब आइ ललितपुरक जावलाखेल स्थित वीरेंद्र के शालिक में माल्यार्पण क राजा वीरेंद्र के स्मरण केलक अछि। पारिवारिक जमघट के समय 2058 जेठ 19 गते दरबार भीतर चलल गोलीकांड से हुनक निधन भेल छल। ओहि क्रम में रानी ऐश्वर्या, बेटा सब युवराज दीपेंद्र, अधिकार कुमार निराजन, बेटी श्रुति लगायत परिवारजनक सबके निधन भेल छल। दरबार हत्याकांड आइ धरि रहस्य में रहल अछि। 2017 साल में महेंद्र स्थापना केने पंचायती शासन विरुद्ध आंदोलन बढ़ैत गेला बाद वीरेंद्र 2036 साल में जनमत संग्रह करौने छल। ओ कांग्रेस वाम आंदोलन बढ़ला बाद 2046 साल में पंचायती व्यवस्था हटाकऽ प्रजातंत्र पुनः स्थापना करैत अपना के संवैधानिक राजा के रूप में सीमित रखने छलाह। विश्व शांति के कामना करैत नेपाल में आइ विश्व ओमकार दिवस मनाओल जा रहल अछि। नेपाल जैन परिषद आइ काठमांडू में एक कार्यक्रम क सामाजिक सद्भाव से शांति के संदेश विश्व भरि पहुंचाबऽ सकबाक कहैत अपने से शुरुआत करऽ अपील केलक अछि। विश्व में बढ़ैत गेल हथियारक होड़बाजी मानव समाज के अशांति तरफ धकेलबाक कहैत विश्व भरि के जैन धर्मावलंबी महामंत्र पाठ सहित शांति आ एकता में जोर देलक अछि। हत्या हिंसाक अंत्य मानव एकता के मंत्र कहल संदेश देबऽ ओ सब विभिन्न समय में महामंत्र पाठ आ श्रवण कयल जाइत अछि। विश्व ओमकार दिवस सब धर्मावलंबी के मेल मिलाप से एकता के संदेश देल कार्यक्रम के संयोजक सुभाष जैन बतौलक अछि। थारू समुदाय के मुख्य पाबनि माघी के अवसर में दांग के घोराही में 2 दिनक प्रदेश स्तरीय माघी महोत्सव होबऽ लागल अछि। यह पुस 27 आ 28 गते आयोजना करऽ लागल उक्त महोत्सव के भव्य आ सभ्य बनाबऽ उक्त जिला स्थित थारू कल्याणकारी सभा के सभापति भुवन चौधरी के संयोजकत्व में 151 सदस्यीय मूल आयोजक समिति गठन कयल गेल अछि। थारू समुदाय के मौलिक कला आ संस्कृति के संरक्षण तथा प्रवर्धन करबाक उद्देश्य से आयोजना करऽ लागल ई महोत्सव में मघौटा नाच के विशेष प्रस्तुत रहबाक संगहि थारू परिकार के रूप में घोंघी, ढिकरी, भात, माछ, माउस लगायत स्टॉल रखबाक संयोजक चौधरी जानकारी देलनि अछि। तहिना महोत्सव में परंपरागत हस्तकला, थारू भाषा के पुस्तक प्रदर्शनी सेहो कयल जायत। एपीएफ इंटेलिजेंस ब्यूरो के विशेष टोली भक्तपुर के सल्लाघारी से आइ गोली लोड अवस्था में इटालियन ऑटोमेटिक पिस्तौल सहित 4 जना के पकड़लक अछि। पकड़ायल सब में से कालीकोट जिला तिला गुफा नगरपालिका 1 रहनिहार 25 वर्षीय मोतीलाल शाही, ओही नगरपालिका के 3 में रहनिहार 21 वर्षक बलदीप शाही, कालीकोट जिला मैवी गाउँपालिका 6 रहनिहार 18 वर्षीय जोगेश शाही आ मुगु जिला के खतने गाउँपालिका 2 रहनिहार 22 वर्षीय भीम प्रसाद दाहाल रहल अछि। ओ सब किछु अवधि से भक्तपुर के सल्लाघारी में रहैत आयल छल। धनुषा के सबैला में नगर स्तरीय हाजिरी जवाब प्रतियोगिता तथा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न भेल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ गुरास युवा क्लब के 20म वार्षिकोत्सव के उपलक्ष्य में आइ सबैला बाजार में आयोजित नगर स्तरीय हाजिरी जवाब प्रतियोगिता में हाजिरी जवाब दिस प्रावी कोठिया बल्टिया प्रथम तथा सबैला पटेरवा आ रघुनाथपुर सब बराबर अंक प्राप्त क दोसर स्थान प्राप्त केलक अछि। क्लबक आयोजना आ हेल्प मधेसी के सहयोग में भेल प्रतियोगिता में सांस्कृतिक कार्यक्रम दिस नृत्य में समेत प्रतिस्पर्धा करा विजयी भेल सबके पुरस्कार प्रदान कयल गेल छल। अपन समाचार में फेर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद भारतक उत्तरी राज्य हरियाणा में 2 सवारी साधन एक दोसर से ठकरायल, 7 गोटे के मृत्यु। आ फिलीपींस में 6.9 रिक्टर स्केल शक्तिशाली भूकंप, सुनामी के खतरा। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। आब बाकी के प्रसंग। सरकार आबऽ वाला रवि दिन से जनकपुर से सेहो श्रम स्वीकृति देबऽ लागल अछि। वैदेशिक रोजगारी के लेल श्रम स्वीकृति के लेल काठमांडू जाय पड़ऽ के व्यवस्था नहि करत। पहिल चरण में प्रदेश नंबर 2 के जनकपुर आ प्रदेश नंबर 5 के बुटवल से सेवा उपलब्ध कराबऽ लागल अछि। वैदेशिक रोजगारी के संग संबंधित सेवा सब विकेंद्रित कर सरल आ सहज बनाबऽ पुस 15 गते ई 2 ठाउँ से शुरू कयल गेल श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय जनौलक अछि। ओहिके संगे मंत्रालय जनकपुर आ बुटवल में रहल प्रदेशगत श्रम तथा रोजगार कार्यालय में वैदेशिक रोजगार इकाई गठन केने प्रवक्ता प्रकाश दाहाल जानकारी देलनि। यूरोपियन गुणस्तर के दावी कयल गेल पेय पदार्थ फोस्टर क्लार्क लकी ड्रॉ के नतीजा सार्वजनिक केलक अछि। जनकपुर धाम में आई एक कार्यक्रम के बीच नतीजा सार्वजनिक कयल गेल अछि। जनकपुर धाम स्थित दुर्गा स्टोर के वयोवृद्ध व्यवसायी कृष्णनाथ चौधरी के अध्यक्षता नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष शिवशंकर शाह हीरा, जनकपुर उद्योग वाणिज्य संघक उपाध्यक्ष सुरेंद्र भंडारी, पूर्व उपाध्यक्ष विकास चौधरी सहित जनकपुरक व्यवसायी सब, धनुषा सहित विभिन्न जिला के अधिकृत विक्रेता आ धनुषाक संचारकर्मी सभक उपस्थिति में लकी ड्रॉ कयल गेल अछि। नतीजा अनुसार कूपन नंबर 3193 पहिल पुरस्कार मोटरसाइकिल जीतत सफल भेल अछि। साथे 2 गोटे एलजी टीवी, 1टा रेफ्रिजरेटर आ 5टा साइकिल समेत विभिन्न जिला के कूपन नंबर सब जीतत सफल भेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के उत्तरी राज्य हरियाणा में भेल सड़क दुर्घटना में पड़ि कमती में 7 व्यक्ति के जान गेल अछि। तीव्र गति में रहल 2 सवारी साधन एक आपस में टकरेला से आइ भेल दुर्घटना में 7 गोटे के जान गेनाइ के संगे 4 गोटे घायल भेल प्रहरी स्रोत जानकारी देलक अछि। हरियाणा राज्य के प्रांतीय शहर चंडीगढ़ से 45 किलोमीटर दूर रहल अंबाला जिला में दुर्घटना भेल प्रहरी स्पष्ट केलक अछि। घायल सबके इलाजक लेल नजीके के अस्पताल पहुंचाल गेल अछि। फिलीपींस में फेर से 6.9 रेक्टर स्केल के शक्तिशाली भूकंप गेल अछि। स्थानीय समय अनुसार भोर में 11:39 में गेल भूकंप के बाद अधिकारी सब सुनामी के खतरा रहल कहैत सतर्क रह चेतावनी देलक अछि। अमेरिकी भौगर्भिक सर्वेक्षण संस्था दक्षिणी फिलीपींस के पोंडागुइटन समीप केंद्र बिंदु भ क 6.9 रिक्टर के भूकंप गेल बतौलक अछि। भूकंप के धक्का मिंदाओ, दाभाओ लगायत के क्षेत्र में महसूस कयल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। भोजपुर में बस दुर्घटना, 1 गोटे के मृत्यु, 8 गोटे घायल। आगलगी के घटना में वृद्धि, काठमांडू के गोकर्णेश्वर स्थित एक उद्योग में आगलगी, करीब 2 करोड़ के क्षति। बर्दिवास में पहिल बेर आईसीयू तथा एनआईसीयू सहित के सेवा सुविधा संचालन में। निर्मला पंतक लेल न्याय के मांग सहित आइयो प्रदर्शन, प्रधानमंत्री के सरकारी निवास आगा प्रदर्शन। भारतक उत्तरी राज्य हरियाणा में 2 सवारी साधन एक दोसर से टकरायल, 7 गोटे के मृत्यु। बेस त अपन समाचार एखन लैत बा पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।